हरिलाल भैया छहो। ओ के छियै हौ? के छियौ? आउ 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 जल्दी आउ एहिठाम। श्याम छी हौ। अच्छा आउ श्याम जी हौ। हाँ हाँ। आबा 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 बैठऽ बैठऽ, की बात छियै बाबा हौ? अरे बा भैया की कहिया, बड़ा मुसीबत में फंस गेल छियै। कोन एहन मुसीबत छ तोरा पास में हौ? ओ भैया की कहिया, हम तऽ आइ कए दिन से नियारने छलियै जे तोरा लग जाके कोनो राय विचार लैतहुँ। हाँ हाँ। से देखक ने छुट्टियो नहि होइ छलै, आ अखन जे छै से खाना उना खा लेलहुँ। की खायब खाना भैया, एक तऽ ओतने खाइ छी ओहो नहि पचैया, बुझि गेलियै? आब तऽ चलि एलहुँ, कनि एकटा राय विचार पूछै छियै, तकर हमरा जवाब दए। अच्छा पूछो ने, की कहै छ तू? हो, हमरा बियाहके 3 साल भऽ गेलै भैया। अच्छा। 1 महीना 2 महीना हमर कनिया बड़ सुन्दर रहलै। आइके बाद हम चलि गेलियै तोरा पंजाब कमाइ लए। अच्छा। ओतऽसँ जे हम फोन करियै जे ये ठीक ठाक छी, तऽ कहैया जे पेट झरैया। अही रौ। आब बताब, पेट झरैया, हम 10,000 रुपैआ एकरा पर महीना दै छियै। ए छियै भैया हौ, बाप रे भाई, तऽ रामो भैया बैठल छै। आउ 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 श्याम भैया, आउ बैठू बैठू बैठू, आउ कुर्सी पर बैठू। भाईजी बैठे छी। की अहाँ दुनू आदमीके बातचीत होइ छलै भाईजी यौ? हम तऽ बीचमे कोनो बाधा बनिके तऽ नहि चलि एलहुँ। अहाँ अयलासँ नहि कोनो डिस्टर्ब नहि छै, हम दुनू भाइ कोनो एकटा पॉइंट पर बात करै छी। बैठू बैठू, अहूँ अगर विचार देब तऽ हम कनि हमरो अथी आत्मा शान्ति हैत जे किछु विचार आ भैयो सब विचारे लै लए आयल यऽ। भैया हो, एकटा बात बताबऽ, पंजाबसँ 10,000 रुपैआ जे हम एकरा भेजै छियै प्रत्येक महीना, 5,000 रुपैआके कहै छै हम दवाइ करबै छी, आ 5,000 रुपैआ जे छै से कहै छै हम नून तेलमे लगबै छी, तऽ हम जाहि मौगीके पेट। यौ राम भाई, ई बात ठीक छै ने? यौ हमरा तऽ ओते जानकारी नहि छै, तऽ आब तऽ मानि लिअ कि मानि लिअ कि राम भाई बैठले, श्याम भाई बैठले छथि, तऽ आब श्याम भाई बैठल छै, तऽ आब अहाँ दुनूके की बातचीत भेलै से तऽ ओते जानकारी, आब तऽ किछु हमहूँ सुनबै तब ने कोनो बातके हमरो जानकारी हैत, आ ओहिमे हम हँ या नहि जे हेतै से करबै। आ अपने स्वयं बैठले छियै तऽ अहाँसँ राय विचार लै लए आयले अछि, तऽ आब जे विचार देबै तऽ हम तऽ एहिठाम छी बैठल, जे हमरो समझमे आओत से हमहूँ अहाँके राय विचार देब। बाजू, की बाजऽ चाहै छियै? अयौ हम की बाजऽ चाहब, आब सोचि लियौ अहाँ, जाहि मौगीके पेट झड़तै ओ मौगी कमजोर हेतै कि मोटेतै से हमरा कहू। कमजोर हेतै, मोटाइ कहीं। आ से देखियौ हमरा कनियाके बहिंचो कहतै जे 12 मास 36 दिन पेटे झरैया आ दवाइए हम खाइ छी, आ सएह फूलिके कहै छी मोटाके साँढ़ भेल जाइ छै। सएह हमरा समझमे नहि अबैया जे जाहि मौगीके पेट झड़तै ओ मौगी मोटेतै केना, सएह अहाँ लग कनि राय विचार लै लए एलहुँ हँ। धौ, अहाँके ठकैया। जे आदमी के पेट झड़तै, जे मनुष्य के, से मनुष्य मोटेतै यौ? अरे सएह तऽ भैया अहाँ लए हम एलहुँ हेँ, इएह तऽ राय विचार लै लए एलहुँ हेँ। हमरा तऽ भाय बाहर रहै छी, घर पर किछु जनै नहि छियै, तऽ इएह तऽ राय विचार लै लए एलहुँ हेँ जे कमसँ कम ई जे स्थिति हमरा कन्या है। भैया हम जे बाहर से एलहुँ हेँ तऽ जे जेना चाही पति पत्नी के रिलेशन से नहि एको रति हमरा से कन्या नहि यऽ एकदम। हौ, ओ आदमी छक्कल छिनारि अछि अहाँके। सएह तऽ भैया हमरा कोइ मतलब जानकारी नहि चाहिए अयो, अहाँके तऽ दस 10,000 रुपैआ जे आदमी देतै आ ओ जे आदमीके पेट खराब हेतै से कहीं बहिन चोट के ई एकरा ठीक नहि हेतै? आँय? सएह आ ई ने। मोटायल जाइ छै तखन ये बुझियौ ने। अयो राम भाई, केना अहाँके भाई साहब बजै छथि? यौ से तऽ ई श्याम भैया आब की कहै छथि से तऽ हमरा आब कनि कनिके जानकारी एलै, तऽ हमरा तऽ चलि एलहुँ तऽ अहाँ लए आयल। हमरा तऽ घर दुआर पर जे हमरा तऽ सेहो पता नहि अइ जे हिनकर कनियाँ कहै छै हमरा पेट जरैया। आइ तऽ अखन आयल तऽ हमरो नहि कहियो कहलक, तऽ आब तऽ अहाँ लए एलक, तऽ आब अहीं संजोगसँ देखियौ हमहूँ केना टपकि गेलहुँ आ अहाँ लए एलहुँ, तऽ आब इहो बातके हमरा जानकारी होइए। श्याम भाई, अहाँके कनिया कए बेर दिनमे झाड़ा फिरैया? यौ भैया इएह तऽ हम अहाँके कहैवला छलहुँ। देखियौ एक तऽ बाथरूम बना देने छियै, नहि बनल से नहि छै, बाथरूम बना देने छियै। अच्छा। आ तैयो देखियौ जे सुबहमे तऽ जाइ छै से तऽ जेबे करै छै, आ तब दुपहरोमे चलि जायत, आ खास कऽ कऽ साँझमे जँ हम हमर बाबू बैठत खाना खाय लए तऽ तुरते हमरा मायके जाके कहत कि माय हमरा पेटमे दर्द करैया, कनि बाबू सब खाना खाइ छै, कुछ लेतै तऽ दऽ देबै, हम अबै छी कनि बाहर भीतरसँ। वएह वएह छिनार मौगी के वएह पहचान छियै। यौ राम भाई, ई बात सही छियै? हँ यौ, आब तऽ कनि कनि हमहूँ गेस एहि बातके करै छियै। एना तऽ हमरो एते जानकारी नहि छलए, लेकिन अहाँ तऽ मानि लिअ कि बूढ़ पुरान छी, अहाँके तऽ ज्यादा एहि बातके तजुर्बा अछि। आब अहाँ जे बजै छियै तऽ किछु किछु हमरो ज्ञान यऽ, किया तऽ हम कएटाके देखै छियै कनिया बहुरियाके जे घरमे बाथरूम छै तैयो बाहर भीतर जाइत रहै छै। से हमरो ई बातके आब कनि कनिके से ज्ञान अबैए, आब अहाँ जे बजलहुँ हेँ तऽ। देखियौ यौ, आओर किछु पूछऽ चाहै छियै? जा भैया, हम एलहुँ पूछैए लए, हम तऽ अन्दरसँ खंघारै लए एहि बातके चाहै छी। हमरा तऽ ओते जानकारियो नहि छै, तऽ आब अहाँ लए एलहुँ हेँ तऽ किछु जानकारी दै छी। एकटा बात बताउ जे आओर किछो ओकर मानि लिअ कि लक्षण छै ओहि औरतके? एकर लक्षण छिनारि के 3 टा लक्षण छै। कोन कोन लक्षण छै भैया यौ? ओ अहाँके दिनमे 3 बेर झाड़ा फिरत। हँ। दोसर, लिपस्टिक लगाओत, ठोर तोर रंग लेत। था के दुनिया के रोड पर चलत। लोग तो दोसर तेसर से बात भूख केलक। हँ, ई पहचान अहाँके 3 टा पहचान, ई छिनारि के वएह 3 टा पहचान छै। आय हो भैया, तकर मतलब एकटा चीज और हम देखै छियै कि बहुत कनिया के हम देखै छियै जे बाप रे बाप, एना के उल्टा अचरा एना के लऽ लेता, एना के कनि के कानी एना के धने छ, आ चाहे ओ भैंसुर हो, भावो हो, चाहे मानि लिअ कि ससुर हो, देवर, कुछो ने रोड पर चलैत ककरो कुछो टोक देता। सही बात छै? हँ, ई नहि बुझै छै, ई कलयुग छियै। ई कलयुगमे ककरा के कहत केकरा? कलयुग जमाना छै, जमाना उल्टा चलै छै, बुझलहक? ककरा के कहत? ई समाजमे ककरो कोइ कहऽवला नहि छै। ल जकरे कहबह, वएह जे छै से झंझट करै लए तैयार भऽ उल्टा जायत। समझ लै छै। उल्टा समझ लै छै। आँय, बताबऽ। तैं लऽ तहन कऽ तऽ सएह बात बताबऽ, हमरे ऊपरमे बीतल अछि, तैँ ने हम तोरा कहै लए एलियऽ जे एकर लक्षण हमरा बताबऽ। बही चोदके ई बूढ़ चोदी हमरा डेली कहैया जे हमरा पेट जाइ हो, 3 सालसँ एकरा पेट झरै छै। आइ बताबऽ, एते दवाइ करौलियै जे जकरा पेट झरतै से कमजोर हेतै कि मोटेतै, से हमरा कह। आँय? नहि हो, मोटेतै केना हो? पेट जकरा झड़तै से कहीं भेलै या पेट जकरा झड़तै से कहीं मोटेलै या? यौ भैया, अहाँ जे बैठल छी तऽ आब अहूँ कुछो बजियौ ने यौ, अहूँ चुपचाप छी। हँ भैया, आब हम की करबह? आब तऽ मानि लिअ कि हैया बड़का भैया बैठले छह, आब एकरेसँ पूछक, इएह सभटा जानकारी दैते छह। हमरा तऽ ओते तजुर्बा नहि छह, लेकिन हम चलि एलहुँ तऽ किछु किछु हमरो सीखै लए भेट गेला जे भैया बजै छै तऽ हमहूँ किछु एहि चीजपर गेस करबै एहि बातपर। आब तहूँ हम जे कहै छियह जे अच्छा भैया हो, हरिलाल भैया, एकटा बात बताबह तऽ आब एकर सुधार केना हेतै? की करबहक, कलयुग छै ने, समय खराब छै। आब जेना तेना जेना तेना ओकरा बुझा कऽ समझा कऽ अपना वशमे राखऽ। हँ, तहूसँ नहि मानतऽ तऽ हमरा लग अबिहऽ, एकटा जड़ी देबऽ तोरा। जड़ीके तेहनके जड़ी देबऽ ने जे ओकरा खुआ कऽ अपने आप तोरा वशमे आबि जेतऽ। ओ राम भाई, अब इएह ने हेतै, लास्टमे करबै की? तऽ आब की करबह, कलयुग छै भैया। कलयुगमे तऽ मानि ले कि ई सब तऽ होइते रहै छै। जब बात से नहि बुझतै तऽ लास्टमे इएह उपाय छै जे कोनो तांत्रिक विद्या तऽ करैए पड़तै। हँ, तऽ सएह तऽ। तऽ हमर विचार वएह छै, सजेशन, जे तांत्रिक विद्या जे छै ने से लास्टमे करिए। की हौ श्याम भैया, सही कहै छियै कि नहि कहै छियै? रामो भाइ तऽ ठीके कहै छै। तऽ लास्टमे तऽ मानि ले कि नहि किछो हेतै तऽ लास्टमे तोड़ैवला उपाय काम करतै। आ तोड़ैवला उपाय अगर मानि लिअ कहबक जेना जेना तेना तेना हम करबै। सएह करै पड़तऽ, सएह करै पड़तऽ। से जे नहि करबह, ओहो अपन देख लहक पहिले अपने लए, ओकरा अबै छऽ बसमे, अबै छऽ कि नहि अबै छऽ? नहि औतै तऽ लास्टमे तऽ वएह प्रक्रिया करै पड़तै। आइ हो भैया, केहन अघोर कलयुग भऽ गेलै हौ। नहि पूछ, बाप रे बाप, समय अघोर बीत रहल छै। आइ हो। ककरो कोइ समझ नहि रहल छै, के के हैत, नहि के हैत, से बाप रे बाप, अघोर बीत रहल छै। आइ हो केना भैया। समय बीतत? ने भैंसुर बुझै छै एखुनका युगमे लोक, ने भाव अथी मानि लिअ ससुर बुझै छै, ने मानि लिअ दियोर। हे, दियोर तऽ बुझलियै एकटा शुरूसँ रहलै जे चलो भाय, चलेबुल हँसा छै। चलेबुल छै। हँ। लेकिन एखुनका युगमे देखै छियै जे बाप रे बाप, बियाह करतह आ बियाह से पहिले ककरो लव में फंसल रहतह। हँ। जे हँ, हम ककरो से लव करैत रहतह बियाह से पहिले। राम भाई, बात सही छै कि नहि बताबऽ तऽ। एगो युग रहै, देखलियै हमसब नान्हे टाटा रहियै, बियाह दुरागमन है, ओहि के भौजाई रहै, कतेक लोग गाँरि खोलि दै दियोर के भौजाई, मानि ले कते हँसी ठट्ठा है, आ तैयो ई चीज कहाँ रहै। आ ई कलयुग जे चलि एलक, घोर कलयुग, देखक जे ई कलयुगमे ई बात होइ छै की सही बा? ओ तोरा उचित बुझाइ छऽ की भैया? ई बात मानि ले कि जे श्याम भैया कहै छै से सही बुझाइ छऽ कि नहि तोरा? की हौ राम भाइ, ठीक छै ई बात? हमरा तऽ नहि उचित बुझाइ छै, लेकिन ककरा कहै छै से ई अघोर कलयुग बीत रहल छै, बुझि गेलहक? एकदम अघोर कलयुग। आब केकरा ऊपरमे के विश्वास करतै से कहऽ तऽ। छै विश्वास लायक कोनो शब्द? ना। आँय? केकरा कहब, केकरा पर विश्वास करब, केना करब? की कहिया ए श्याम भाई, जे कहै छै से हकीकत कहै छै। हम काल्हि खुमा बिया खसबै लए गेल छलियै चोरीमे। बाप रे, कहै छियै, दूगो कनिया एलै आ आड़ि पर बैठ के एना माथा ताथा उघारने रह, एकटा आड़ि तमैत रह आ एकटा बैठ के हाँ हाँ करैत रह, एको रत्ती जेना लाजे विचार नहि छै। तऽ हम कहलियै, बहिं, ई अघोर कलयुग बीत रहल छै, देखक। तऽ ठीके छै। भैया, भैया, एहि चोरीमे दुनू कनियाके जे देखलिया, एक रत्ती जेना लाज बीच धाख नहि, किछु नहि। तब हम बुझि गेलियै कि ओ अघोर कलयुग छै। देख लहक कलयुग छै। ओ पहिले जमानामे अगर देख ली, एक मानि लिअ कि कनि एक कोस दूरेमे कोइ अगर बूढ़ अबै छै तऽ घोघ तोंग तानि ले। आ एखुनका युगमे देखक जे नजदीक से एना के माथा पर से नुआ हटा लेता, चलैत रहता ऐंठ के। बताउ। कोनो माने मतलब नहि, के ससुर छी के भैंसुर छी, कोनो माने मतलब। भैया हो, तऽ फेर एकर सुधार समाजमे केना हेतै? सुधार एहि कलयुगमे नहि भऽ सकैए। जब तक सतयुग नहि आओत तब तक केना हैत? जब तक सतयुग नहि आओत तब तक अहाँके सुधार नहि हैत। आ सुधार वही सत्य हैत जे सब अपना अपना परिवारके, अपना अपना परिवारके, अपना अपना लोकके, अपना वेद वेदके समझा के बुझा कऽ जे राखत, तबे सुधरि सकैए। ओ सही कहला। मतलब आब अपना परिवार में जतेक सदस्य छी, हँ हँ सब सदस्य के मतलब मिला जुला के केना रहत, केना की करत, ताहि हिसाब से राखब, तबे घर तबे के इज्जत घरके बचत। इज्जत बचत। आ नहि तऽ इज्जत घर के नहि बचत। नहि बचत। बुझि गेलियै हमहूँ। आब हमरा आँखि पानि खुलि गेलै। हँ भाइ, बात सही छै ने? हँ हँ भैया, हम हमरो हम जे कहलहुँ जे अपना अपना परिवारके, अपना घरक सदस्यके अपने समझा के बुझा के राखू, तबे इज्जत बाँचत। हँ भैया, आब सही कहल। ई बात पर आब हमरो कखनो कखनो ई चीजके आब अन्दरसँ ई बात हम दिमागमे घुरैया जे आब अपनो परिवारके, एक दोसर परिवारके देखै छियै लक्षण, आब हमरो बुझाइया जे अपना परिवारके अपनेसँ समझा बुझा के केना रहत, केना की करत। हँ भैया, तऽ आब अपन परिवारके अपनेसँ समझा बुझा के राखि लेब, सएह ने? हँ हँ। आँय? हँ, सब अपना अपना, हमहूँ जाइ छी, अपना परिवारके समझायब बुझायब, बाल बच्चा सबके बुझायब जे केना इज्जत बचत। हँ, तऽ आब इएह इज्जत बचबैके तऽ एकटा इएह टा तरीका अछि, आओर दोसर कोनो तरीका नहि अछि। तऽ तैँ लऽ कऽ चलू राम भाई, अहूँ चलू। आओर भैया जे सजेशन देलक हेँ, तऽ हमरो एहि चीजके जानकारी भेल, अपना अपना परिवारके केना रहत, घरमे केना राखब, ओहि ढङ्गसँ अपना अपना परिवारके रखै जाइ जाउ, जे हमर परिवार हमरा कखनो कलंकित नहि करए, ओहि हिसाबसँ हमसब चलू तीनू आदमी अपना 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 परिवार। हँ, तऽ भैया, एक काम कर, आब तऽ अपन अपन परिवारके चल समझा बुझा ले। आब भऽ गेल हमरो मानि लिअ कहती। तऽ एकटा काज कर ने, आब उठबे कर तऽ कनि एक रत्ती खैनी खिया दए, जे खैनी खिया कऽ आब चल अपना अपना घर चलै छी। हँ, चल के बहुत सब अपन अपन समझाबऽ बुझाबऽ। हँ, चलू। चल। हम श्याम मंडल ई वीडियो जे बनबै छी, ई एकटा कॉमिक छी, हँसबैके लेल हमसब ई वीडियो बनबै छी। समाजमे जे अखनी कलंकित भऽ रहल छै समाज, से एहि समाजके सुधारैके लेल हम ई सब वीडियो बनेलहुँ हेँ। एहि वीडियोके कोइ हकीकतमे नहि लेब, आओर ई हम जे वीडियो बनेलहुँ, एहि वीडियोके लाइक सब्सक्राइब अहाँ सब करब। की भैया? हँ हँ। हम हरि बजै छी। आ समाजके सुधारैके कोशिश करू। हमसभ एहिपर उतरल छी जे ककरो सुधारित बनि जाउ। आओर बस आब की कहू अहाँ सबके, की कहब हमरा सब, हमरा सबके जते ज्ञान अइ तते हमसब एकटा वीडियो बनबै छी। हँ, अपने सबके देखा रहल छी, देखा रहल छी। आ वीडियो अगर अहाँ सबके पसंद हुए तऽ लाइक कमेंट जरूर करब। अगर कुछ लाइक करब और कुछ अगर एहिमे सुधार हेतै तऽ करब, किया तऽ हमसब नया आदमी एखनी वीडियो बना रहल छी, एते जानकारी नहि अछि, जानकारी नहि अछि, तैं लऽ कऽ धन्यवाद।